सासुरमे बेचै छी हम मुरही कचरी, सासुरमे बेचै छी हम मुरही कचरी। अरे घर लऽ कऽ जेबै गरैया मछरी, अरे घर लऽ कऽ जेबै गरैया मछरी। सासुरमे बेचै छी हम मुरही कचरी, सासुरमे बेचै छी हम मुरही कचरी। बढ़िया जकाँ जे कचरी मुरहीके दोकानमे पूँजी लगेलियै हँ। हँ, आ इएह से कमेबै आ 1 से 21 करबै। हँ, आ साँझमे इएह से कमेबै आ 1 से 21 करबै। आ जखनी दोकान बंद करबै तऽ जाकऽ 2 किलो गरैया मछली खरीद कऽ देबै घर। हँ, आ तब कहबै कनियाके, बढ़िआँ जकाँ बना, बढ़िआँ जकाँ बना गरैया मछलीके सब्जी। आ तब जाकऽ हमर सरहोजनी, हमर जे है सार, घरवाली आ हम चारू आदमी मिल कऽ बढ़िआँ जकाँ खेबै, बढ़िआँ जकाँ। घूमऽ फिरऽ के बड मन करत। कचरी लाल भऽ गेलै, लाल भऽ गेलै कचरी। हाय रे कचरी। ये, घर बाजी कचरी। चाची। कचरी की? गदिया गदिया, मुरही कचरी के दुकान खोलिए यौ। तऽ की करू? आँय, बैसल बैसल की करबै? कहिया से खोलिए हमरा पैसा के कहबो नहीं उपार्जन केली। होय के चाही ना। कहिया से खोलिए, हमरा कहबो नहीं केली। उद्घाटन के कहली तऽ हमरा कहती ना, आबि कऽ हम रिबन काटि दीती। रे, अहाँ के किया बजेबै? अहाँ की छियै? आँय? साली छी। दोकान के जे खोले है लोक तऽ कोनो विधायक विधायक के बजबै है, कोनो जे है समिति साहब के बजबै, कोनो मुखिया जी के बजबै। अहाँ ओ। मुखिया जी छी से? ओ, से तऽ नहि छियै। तऽ अच्छा ठीक है, कचरी मुरही दिया ना। कचरी मुरही? हाँ। दोकान कथी लए खोललियै हन? खेही लए ना? तऽ इएह तऽ आँय? हमहूँ कैला एलियै। हम तऽ चाहै छी कि हमरा दोकान के बिक्री आगा बढ़े। ओ, ताहि दुआरे तऽ हम कैला एलियै, खाय लए ने हम एलियै दोकान पर मे। बाजू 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 बाजू, क्या गो दऽ दियै मुरही? आ जा, ए, क्या डिब्बा मुरही आ क्या गो कचरी दऽ दियै? दियौ ने, अपना मोन से जते देबै तते। ला ला, या या, पहिला बौनी है, पहिला बौनी है। हाँ। हाँ हाँ। तब तऽ मन दिल खोल कऽ दियौ अहाँ। जय हो लक्ष्मी देवता, जय हो। पहिला बौनी जे है, निके निके हमर जइहा, निके निके जइहा। आ हमरा दोकान के साली जी खेबै कचरी मुरही तऽ नामे लैत रहबै। अच्छा, गदैया गदैया। आ लिअ, धरू धरू, चलो। अपने सब जे हमरा सबके दुआ दियौ कि दोकान हमर दनदना कऽ चलै। बस, आर किछु नहि कहब। कचरी तऽ बड़ नीक बनौने हैं यौ जीजाजी, कचरी लाजवाब यऽ। नुनगर है ना, चहटगर? बड़ नीक यऽ। बस बस, आर कुछ नहीं चाहिए, आर कुछ नहीं चाहिए। आहा। कचरियो रखबै, बड़ियो रखबै, बैगनियो रखबै, बुझलियै? सबटा हम ना- चीज बन आ आलू चप जे परसू से बनतै आलू चप। आइ दोकान देखलियै अहाँके, आब सब दिन के साँझ के हम। रे यो है नहीं, बाबूजी के से कहि देबै, मम्मी जी के से कहि देबै, आ एतऽ से यहाँ करो कुटुम यहाँ के सठबै तऽ लऽ जा सकै छी। अच्छा। हाँ। अहाँ तऽ दिलदार छियै यौ। बुझियौ बुझियौ बुझियौ। रे, बिजनेस अहिना चलै है ना। कहाँ के हम सब बना कऽ रखै छियै। अरे वाह! आहा, हाँ। के लमनवा? अरे तोरी भाई, कहिया दोकान खोललिए यौ? के छियो? अहाँ के नहीं चिन्हली हम। हमरा नहीं चिन्हलहुँ? ना। बुझा। के छी अपने? यौ महाराज, यौ अहाँ हमरा बहिनोइए लगबै, बुझलियै कि नहि? बड़का पर अहाँ के घर से? नहीं नहीं, बड़का दलान में। बड़का? अब बड़का दलान हमरे बाबा के छलै ने। वएह दलान पर ना हमर बियाह भेलै। हाँ हाँ, टेंट के लागल छै, हाँ। अहे, ओहि बियाह में जयमाला पर हमही चली। आ कहिया दोकान खोललो यौ? आँय? कहिया दोकान खोललियै? आइ तऽ बुझियौ जे है लगभग जे 3 दिन से खोलि रहलियै हँ। अरे तोरी बुझलियै। भाई, दोकान अहाँ खोललियै हमरा मालूमे नहि। आँय, बुझहक। हमरो नहीं मालूम रे छलै, नहीं आइए मालूम बुझलियै। भेलै तऽ आब मालूम गे, भऽ तोरा गेल। ने मालूम छलौ? ना, आइए मालूम भेलै, जखन मुरही कचरी खा रहल छियै। बुझहक, ए जे फोफी, तू तऽ हमरा से पहिले चलि एले। बढ़िया हो, बढ़िया। कहलक की? हाँ हाँ, कहू कहू। तऽ दियौ ने, दियौ ने, हटाउ ने। कथी दियो? आइया इएह मुरही आ मुरही कचरी। कचरी। अच्छा ई कहियौ ना, ई कहियौ ना जे मुरही कचरी दियौ। हे देखै भगवान, छी। हे भगवान। लेमान कऽ के देखै छी दोकान अगर नीक खोलि के रहतै तऽ मात्र सब ग्राहक देबै। के बोछार कऽ रहल हन। हमरा 121 करिहा, 121। एगो कचरी दिअ ना। ऐ बता छी, खाउ ना, छानिते छी अखनी गरम गरम निकालि कऽ देब। तऽ दिअ ने तऽ खा कऽ जेबै ने कते ला पैसा ला लेबै। ला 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 आँय? देखै छै चीख के हमहूँ हाँ, ओना तऽ देखियौ हम सब दोकान के जल्दी नहि खेलहुँ। धरू धरू। टेब लेलहुँ दोकान के आ यौ ओहि हमरा दोकान पर तऽ दोकान बुझियौ- एहन कचरी कतौ नहि भेटे वाला है। देबै कि नहि यौ? अरे नीक रहतै तऽ कचरी। काल्हि से तऽ देखबै दोस्त महिन सबके सबके हम प्रचार करब। खाओ खाओ। अरे मेरा कचरी बना है आला, उसमें डाला गरम मसाला, आहा। इसको खाएगा दिल वाला। मेरा कचरी है, वो मेरा कचरी है। आहा। बढ़िया लगे या कि नहीं? आ, एकदम मस्त लागैया। बस बस, अपने सब अहिना अबैत रहियौ आ बस हमर दोकान दंदना के चलैत रहतै। अरे अबे सब दिन काम करू अहाँ चिंता नहि लेब, सब दिन काज हम किया। अच्छा तऽ जीजाजी चलै छी तऽ हम किया चलै छी। आ सनी जी। हाँ जीजाजी। अरे चलल जाइ छै, पैसा तऽ देने जइयौ। जा बुझियौ कि दिया के दैया यौ जीजाजी, केहन छियै यौ? दोकान में खेलिए हन सरकार हैं? हाँ। तऽ पाइ दऽ कऽ ने जेबै। आँ यौ ठंडा जीजाजी है ना। अहाँ केहन छियै? एक तरफ साली कहै छै, दूसरी तरफ हमरा से पैसा मांगै छियै। बुझियौ बुझियौ, अरे दोकान में बिजनेस में नो लटपट। देखिए हे। हाँ। हम अहाँके साली लागब, हम अहाँके दुलरिया साली छी। अहाँके बियाह में जयमाला पर अहाँके रसगुल्ला जे खियौने रही से हमही रही, हमही। उ गांव घर के छियै तऽ एक दोसरा में आबे जाए है लोग, ओहि ला कोनो बात नहीं, लेकिन हमर धंधा है नहीं, धंधा में नो यौ लटपट। जीजाजी। पैसा दियौ, पैसा दियौ, ओते पैसा दियौ। सोचबै साली के एक दिन दू दिन खिया नहि सकै छियै, नाश्ता नहि करा सकै छियै। दूर जाउ, ओते कंजूस नहि बनू। जाइ छी हम, फेर काल्हि आयब। जाइ छी किया। अरे, ये, ये, आँय? अरे पाइ देने जाइयौ ना 20 दूर रुपया। जाउ, अहूँ ओकरा और करै छी। जाइ छी हम, बाय जो ना, बाय। जो ना। काल्हि फेर आयब। जा जा, ये ये धोथिया ये। है। बुझियौ लेमान। बुझियौ। भक। यौ ई कोन रूल भेलै यौ? छोड़ू ना। शौक से खातिर कचरी मुड़ी खा लेलियै ना, तर के चलि देलियै। आँय? भऽ गेलै बाजार। आँय के मैया के मैया। आउ आउ आउ, बैसू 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 बैसू। मेहमान नीक ना होतो गनी धनिया, नीक ना होतो बेला दिया कहीं। हाँ बउआ। कहाँ गेल गेलियै? बाजार गेल रहियै कनी ओ साग सब्जी ले। देखियौ कचरी मेहमान छानै छथिन कते गरम गरम। हाँ भाई, हे, दोकान खोलिए कचरी मुड़ी के, बुझलियै? ओ कहलियन की जे एक प्लेट दऽ देथिन तऽ। बुझियौ मेहमान। बुझियौ। गरम गरम दियौ ने छै एगो आउ। हाँ, दै छी, दै छी, बड़ दै नीक छी। चाय कहलियन बनवा दे, बड़ नीक चाय। कहिया से ई दोकान खोललक छी? कहिया से? हाँ। अली अली अली। आहा। अरे बड़ परसुए से सुन्दर। खोललियै हन, परसुए से। लेकिन हमरा बुझा हे। दैया जे ई अपना गांव में दोकान खोलने रहथिन कचरी मुरही के, तें देखियौ तऽ गमकै छै, बिना खैने से लगै छै जेना पेट भरि रहल छै। यो काकी बड़ सुन्दर है। एक बेर जे लोग खाए है खा से के देखो बार ना। बार अबै है, बुझली? ओ कहलहुँ की जे हाँ, दऽ दिअ बड़ जल्दी सुन्दर। एक प्लेट। बाप रे बाप। अहूँके चाही? हाँ, एक प्लेट दिअ ने, कए बेर बस बस कहलहुँ। बस। खा के जय देखो, हो हे। जय हो लक्ष्मी मैया। हाँ। बड़ स्वाद है, बड़ अहिना स्वाद। गाहक सबके भेजल करू हमरा दोकान पर, अहिना भेजल करू। नीक आदमी है, नीक आ उ आदमी। नीम झनिया धोथिया जे है कुमार की आय सोखे साके खा लेलक हमर कचरी मुही आ तर के चलि गेल। हाय, केकरा एते गारि खाय देने गाँवे छथिन? घर के कोनो दिक्कत नहि, काल्हि हम हे, तगादा कऽ कऽ ओकरा मांगि देबै। बेचने है फुलसन में है। हाँ। खोपी उहे तऽ देखो केना बाजै है। ओकर चाय लेना है छै हटिया पेठिया पर जे जायत बौआ तऽ साग सब्जी लऽ ले तऽ अहिना चलि आयत। कते दोकान वाला साग सब्जी वाला ओकरा पर दौड़ै छै, हकन कानै छै, कोइ दै छै उधारी से ओकरा? एहन चालि रहतै तऽ के देतै ये? हाँ, हाँ। आँय, आब अहीं कहियौ, धंधा में एना होय के चाही? नहि, एना नहि हेबाक चाही। कहलियनि जल्दी हमरा देखी। बस बस बस, ये ये लेट भऽ गेलै। दै छी दै छी दै छी। एकदम कर कर वाला कचरी आ मुरही मुरमुर वाला देथी। कोनो कचरी एहन नहि है जे अहाँके कर कर नहि है। हाँ। हम कचरी बुझियौ स्पेशल बनबै छी, स्पेशल वेराइटी के। जल्दी स्पेशल देथी। वेराइटी। कहलियनि हाँ हाँ। जे ई अपने से भुजने छथिन मुरही की? बुझियौ बुझियौ, बाजार से लबै छै ये, बाजार से लबै छै का 20 किलो के एक बेर के जल्दी लेल। देथी ने। लिअ आ लिअ। जा जा खाली मुड़िए रखू ना दै छी कचरी ऊपर से मेहमान कचरी ऊपर से हाली हाली मेहमान हाँ हाँ कै रुपए दै छथिन आय पान तान के व्यवस्था नहीं है यो अरे हटा कर रखू ना जूठा भरे ओ जा हम कोनो खा रहल छी हाथ में लऽ कऽ खायब कि यहाँ जाय टेबुल पर धऽ कऽ खायब आँय? मैया के अतऽ मैया दोकान है कि कथी है मेहमान कै रुपए दै छथिन पान तान नहीं है पानि तानि जे कहाँ है का बगल में कल है बुझलियै कहलियनि दूगो आओर कचरी तो देथिन ठीक छै पानि पिए जाइ छी कनि हैया या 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 टोपी वाला हाँ हाँ अरे पैसा दऽ कऽ जइयो ने बिसरि जाइ छै खाइ से से आँय आहा, पाइ कोन दऽ कऽ पैसा के जइयो बात पाइ दऽ कर कऽ जइयो कोन सरकार कोन पैसा के बात करिए अखन यौ अरे ना मेहमान सार बहिनो के तो अखने कचरी मुरही अहाँ खेलियै कहै छै कोन पैसा के बात कऽ रहल ए छी अहाँ? लेकिन मस्त चल कचरी मस्त चल मेहमान हुनका से बात आबै, नहि पानि फरियाइ पी लै छी कनि छै। हम। पहिले दूटा आओर पानि कचरी पी देथिन। के तकर बाद अरे पाइ देन जाउ ने यौ ए, सुन अरे पानि पिए छे पानि पी मेहमान पानी पी कऽ ठीक है ठीक है अरे कोन पैसा बिसरि जाओ कहलियनि दूटा आओर कचरी देथिन ने बड़ नीक लगै छै दूगो से थोड़े हेतै दुइए करमे खा जेबै दूटा आओर देथिन अरे अहाँ के भऽ गेल भऽ हम गेल अभी। पाइ देबनि अहाँ पहिले खाउ ने तकर बाद देथिन ने ने अहाँके देथिन ने बुझियौ महाराज जे यहाँ रगड़ी छियै देखियौ। बहुत रगड़ी छी जाउ जाउ देखियौ ई कोनो बात भेलै हाय हाय देखा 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 हाय कहलियनि कि मेहमान हम यौ हिनकर मेहमान यौ अगिया साउस लगबनि आ ये से खोली जमाए मेहमान, भऽ कऽ ये। एना कहथिन परसुए खोली दोकान परसुए खोली की हम हिनका अगिया साउस लगबनि आ से जमाय धी भऽ कऽ हमरा डाँटै छथिन लोक सुनतै तऽ की कहतै आँय ओ कोनो बात नहीं है कोनो बात नहीं लेकिन पैसा देन जाइयो पैसा कहलियै कि यौ ने धंधा में मेहमान नो जल्दी लटपट, कनी यौ। धंधा में नो लटपट। हँ दऽ दू कहलियनि कि जाबे तऽ जमाय धी छथिन एतऽ हम केना खेबै जाइ छियै घरे पर खेबै जा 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 ये कनि हमरा दऽ दिअ ने तब हल्ला करब ये ये साउस अरे पाइ दऽ कऽ जइयौ ना देखियौ ई जमाय धी छथिन तऽ साउस से पैसा लेथिन ओ अगिया साउस अरे दोकान से जे दोस्ती करबै तऽ फेर हमर बहू कथी खेतै आँय जमाय यौ, धी भऽ कऽ जल्दी की दिअ ने लेथिन? कनि हमरा। ठीक छै हम जाइ छियै हे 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 गे निमझनिया गे अगिया सास यौ के मेहमान। फर्जी ससुरो पर ने ध्यान दै छियै है अल्हुआ हम ध्यान दू अहाँ पर अल्हुआ दू ओए, आँय? मेहमान। देखै छियै खा कऽ चलि गेलै उ मौगी आँय कहलकै अगिया सास हो आ से पाइयो नहि देलकै कथी बुझलो ल लो पहिले तब बात करैत रह पहिले तेना खाय तऽ दिअ। छोड़ि चलि गेल आ उ मर्दाबा भुटबा कादू से आयल छलै से आँय जल्दी ओ खा दिअ कऽ ने चलि यौ। गेलै कहलकै पानि पिए जाइ छी अहाँके भाई के दै में की लागैया यौ बात नहि बुझलियै दोकान खोलियै कि ई नटखेल है नटखेल है यौ दोकान होइते छै नच कि खेल मजाक है आँय गाहक छी अहाँ अबै छी दोकान पर तऽ खाइ छी तऽ पाइ देबै ने आँय? आ कि अगिया छाव छी आ पितुआ साव छी कोन बात भऽ गेलै ई कोन बात भऽ गेलै का हमरा ई बात बिल्कुल नहि पसन्द है तऽ हालिया कहलकै कि दुन सएह पढ़ि कऽ मौगी सब अबै है खा कऽ चलि जाइ है का हैं? आइयो घर जमैया बदल जाइके मतलब कथी आँय फ्रीमे हम बाँटि दियै आ से धोछिया सब खा कऽ चलि देलक आ पाइयो नहि देलकै ई कोन बात भेलै यौ होइते छै अहाँ तऽ चीन के देबे नहि केलियै के पाइ दै वला छलै यौ ससुरारि के लोक सब है तऽ ओकरा हम चिन्हियै आँय ओ तऽ अपने परिचय दऽ दै है ओ कहलकै मागिया साउस लागब ओ पीरा साड़ी बाली आ ओ साली जे छलै लहंगा बाली से कहलकै अहाँके जे बियाहमे हम जे जयमाला कलिया छली के स्टेज पर आँय आ ओ टोपी वाला भुटबा मर्दाबा ओ कहलकै अहाँके जे अथिए लागब ससुरे लागब आ बुझियौ सब रिश्तेदारे लगतै आ खा खा कऽ चलि गेलै पाइ नहि देलकै ई कोन तू के बात भेलै यौ नमहान जकर जकर नाम लेलिए हन अहाँ हाँ। से तऽ भाई लहंगना खानदान के छी लहंगरा हेबे करे उ सब हम ओहन छियै से भाई एको गो रुपैआ नहि हम राखै छी तऽ एहने लोग होय के चाही जे पाइ कतौ खाइ छै तऽ पाइ दऽ दै छियै हम चलै छी नमहान महींस दुहै लए कतऽ? महींस दुहै लए या या रुकू रुक रुक देख देख की छोड़ो भेल यौ? अरे पाइ दे जाइयौ ना महींस दुहै लए चललहुँ हँ तऽ भैंसिए बादमे दुहब अभी जे खेलियै कचरी मुरही तकर पाइ दू ना अहाँके हम तऽ ससुरे लागब कथी कथी की है बाप के अहाँके ससुर छी ने यौ है एक अहाँके ससुर के ओतऽ छै हमर ओतऽ छी सटले छी आ भले जमीन जथा एक जगह ओहिसँ कोनो मतलब नहि धंधा में नो लटपट हमरा पाइ दिया कचरी मुरही जे खेली से आर कुछ नहीं हम जानी जानी हम चलै छी हमरा लेट भऽ रहल यऽ है भैंस दुहै है बाप क्या हुआ भाग मत जा भाग मत जा है नमान अहाँके इज्जत करै छलै बुझै छै किछु करिया दियै यौ की बोलबै अहाँ आँय की की कहबै? कऽ लेबै, बहुत चीज कऽ ले। घर जमाइया बसल के मतलब कथी हैं? बसेने छी तब बसल छी, नहि तऽ रहऽ नहि देब दोकान सब। ए? कतऽ फेंक देब से। ठोठी ठोठी पकड़ के आ तेल ए! बना दे हम। चलो। तेल में डाल दे। ले हम मुड़ी घुसिया देब हम। ओहि से पहले आपको मुड़ी में दे देंगे। बेला क्या बुझे? जा कहीं के आय कचरी मुड़ी खा लिया है आ कहता है कि हम ससुर लगेंगे। आय यह द्वार हम ससुराल में दुकान खोले कचरी मुड़ी के। आय तो सोच समझ के खोलना चाहिए। दूसरा हम चलते हैं। लहंगरा हाय हाय बेला जा हाय निर्लज्जा। बुझियो बुझियो बुझियो, ससुराल में तो साफे चौपट चौपट लोग सब है का। आय हम कहलिए जे दुकान खोल दी कचरी मुही के निक जकाँ चलत आ सब नगदे नगदी बिकत। आ से देखियो ई धोथिया सब ससुराल के लोग सब जे है ये लै आ सबटा जे कचरी मुही उधारे खा के भागि गेलै। आय आय एको गो कोरे पाइ देलकै का। ई तऽ वएह बात भऽ गेलै कि जैला भेलै भील से पड़ल बखरा। बुझियौ तऽ एना चलतै दोकान। आइ फेर जे पूँजी हमर लॉस भेलै हन तऽ बहू हमरा एक ढकिया बात कहत, बुझलियै? आ गाड़ियो पड़तै, गाड़ियो पड़तै का।